एक, दू, तीन, चारि, पाँच। चल खा, बड़ा पानी हमरो खाना दे। एक, दू, तीन, चारि, पाँच। चल खा, गोर लागू, गोर लागू। हाँ, चलू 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 आब। तऽ कहलहुँ कि अपना आरके तऽ बियाह शादी कैये ने लेलियै। हाँ। तऽ जेनाकि से हमरा अहाँ अपन घर लए कऽ जेबै तऽ अहाँके मम्मी पापा हमरा एक्सेप्ट करत? हाँ, खूब एक्सेप्ट करते के ना, खूब एक्सेप्ट करते तो पूरा नहि सब। तऽ अखनो किछो नहि भेल छै, अखनो के कि दुनू आदमी बिहे नहि करलियै। तऽ अगर ज्यादा कोनो परेशानी आओर दिक्कत हेतै तऽ ई सिन्दूर कहबै हे, तऽ हम पोछि लेबै। किया पोछि लेबै? किया अहाँ सिन्दूर पोछि लेबै? अहाँ से हम बियाह केलहुँ ने, भगवान ऊपरवला देख रहल छै। मानै छै कोनो समाज नहि छै, लेकिन ऊपरवला देख रहल छै ने। अहाँ से हम बियाह केलहुँ, अरे हमे ने अहाँ से बियाह केलहुँ, अहाँके तऽ हमरा विश्वास छै ने। हमरा डर होइ छै कहीं- अरे डरू टरू नहि, एक्सेप्ट खूब करते। हमर मम्मी पापा एहन नहि छै, बहुत बढ़िआँ आदमी छै। राखत ने? हाँ, खूब राखते। घर किया से नहि? भगात नहि ने? किया भगेतै? नहि भगेतै। अहाँके भाभी केहन यऽ? भाभीके छोड़ू ने, भाभीके, भाभी सबके जानते छी केहन रहै छै। माय बाबूसँ ने मतलब छै। माय बाबू एक्सेप्ट कर लेलकै, भए गेलै। भाभिए हमरा केना खियाबै छै, माय बाबू केना खियाबै छै। अहाँ ओकर टेंशन नहि लिअ, चलू। ठीके छै, जब अहाँ कहै हाँ, छियै चलू। तऽ चलू। हम ना रहबै सैया ऐ माटी के घर में, पक्का पिटवाए द बलमुआ, पक्का पिटवाए द हो सैया दिल्ली शहर में, पक्का पिटवाए द बलमुआ, हम ना रहबै। बाप रे, गाने बजाना करबै आँय? ई जे बौआ गेल यऽ आटा पिसबै लए, कखनी लए कऽ एतै? हम कखनी बनेबै खाइ लए? ये की करिए, ओ छोड़ा के तऽ कहलिए जे जाबे जे छै भौजी तरकारी काटे छौ ताबे अथी कऽ ले। हमरा देखलिए तरकारी काटि कऽ बना सोना कऽ सब तैयार कर देलियै। ई अहाँके बेटा यऽ ने, उठल्ला जकाँ करैत रहैया, एको गो बात नहि हम सुनैया। गहूम लऽ कऽ दोयल रहिए आटा चक्की पर जे पीस कऽ रखते, आ मिल वाला के कहलिए जे हमर बेटा एते दोला। पता नहीं छौड़ा चकठवा कतऽ घूमैत रहि गेलै। मतलब कि आबिते आटा लाबै लए गेलै कि आटे ओकरा लए कऽ आबै लए कनि गेलै? आबिते हेतै, एना नहि बाजू, हरदम क्या क्या बदला छतै। अबिते हेतै आब आटा लऽ कऽ। आबिते कहिया हेतै? हमरा तऽ भूख लागल यऽ ऊपरसँ, आ सब कुछ रेडी करना छै। आब एतै तब एतै, आब एतै तब एतै, आब एतै तब एतै। रास्ता ताकैत ताकैत हमरा कपार चढ़ि गेल, दर्द उखड़ि गेल कपारमे। की करिए तऽ हमहूँ तऽ जे छै भने हम अपने जे छै जते हरदम। आब बुझियौ, जकरा घरमे जुआन गो बेटा रहतै से जेतै, से माय जेतै काम करै नहि लए। सुनू, एगो बात कहै छी, जब अहाँ एते चरफर यऽ तऽ अहाँके बाल बच्चा एते चरफर किया ने छै? केहन बात बजै छै कनिया, पुतोह भऽ कऽ एहन बात बजै नहि छै? एगो बात एहन मतलब सवाल पूछै करै छी। आँय, जब जब अहाँ जान लिए हमर बेटा जाइत जाइत जाइते रहतै तऽ अहेँ जाकऽ आटा लाबि दैतियै, नहि तऽ हमरा कहू, हमही जाइ छियै। अहाँ तऽ हमरा घरसँ निकलै लए नहि दै छियै। आँय, हमही मिल पर से आटा लाबि लै छियै। आइये, जब तक हमरा जे छै से दूगो बाल बच्चा भेल तब हम घरसँ निकललहुँ। ई की बाजि रहल छियै कनिया? तऽ एनामे तऽ हम भुखले मरि जेबै, सब भुखले रहि जेतै। किया भूखल रहबै? ए, एते ई होइया तऽ अहाँ अपन बेटाके बियाह किया नहि करि दै छियै? हम कते असगरे खटैत रहबै? कहलहुँ की? ओकरा बियाह बिना जब तक मौगी नहि करि देबै ने, तब तक मन नहि लागत काम करे। कतौ जे छै से बेटी रखल छै कि कतौ जे छै से नीक खानदान जेहने अहाँ छियै, जाय सास ससुर के कते घर दुआर के कते जे छै से करि रहल छै, सबके पाल छै, हमर बात अहाँ मानै छै, तऽ अहें सनक हम सोचै छियै छोटको बेटाके जे करबै। अच्छा। बात मानतै ओहन खानदानी बेटी कतौ भेटतै तकर बाद ने ओकरा ई से बियाह करबै। बताबू, उ उठल्ला के खानदानी बेटी भेटत कतऽ? कनि एहन बात नहि कोरिया बाजू, के। एहन आँय? बात नहि बाजू। ओकरा जे हमर घरवाला हमर कहलकै, चल रे बौआ, संगे में काम करबो, नौकरी लगा देबो, ई तऽ उठल्ला जकाँ करैत या खैन आइ गाम, खैन ओहि गाम, आत्मा भटकै जेना छै तेना भटकैत रहैया। तऽ के कोन कनिया खानदानी एना छोड़ी नहि देतै ओकरा? करू, एना एहन बात नहि बाजियौ। हमरा खीस देखियौ बरै अखन छै तब खाय कहै खेलाय छी। वाला छै, कतौ घूमै फिरै छै, माय बाप के राज में, भाय भजाय के जे छै राज में ने घूमते तऽ कतऽ घूमते? अच्छा माय, आ काल्हि के हम अगर बाय चांस कहै छी, दुइ गो भाय जतऽ रहै छै तऽ कतहु नहि बनतै, काल्हि के हम अलग भए जइयै अपना सैं लए कऽ, घरवला लए कऽ, तऽ ओकरा के कमा कऽ खिया? कनिया, एहन बात तऽ अहाँके मुँह से नहि निकलै छलै, लेकिन ई कोन ज्ञान? अखनी से फुट वाला एलियै, अखन हमरा से बेटा के ने नहि। बियाह भेलै ने कुछो भेलै, आ ई भावना अहाँके मन में कतऽ से आबि गेल? कतऽ से आबि जेतै? ओकर चालि पर, ओकर छिच्छा पर ने हमरा बोली निकलै। ओ तऽ संसारे परंपरा पूर्वजे के भेलै, कहै छै माघ में पानि भेने आ भाय भिन भेने, ओ तऽ हेबे करै छै। लेकिन एहन बात हम 30 दिन बोलै छै तऽ एक दिन ई बात कहि हमरा जाइ छै। पता छै माय, ई अहाँके छोटका बेटा अहूँके नहि देखत, नहि बुढ़बोके देखत, नहि केकरो नहि देखत। अहाँ टेंशन नहि लियौ, हम अहाँके कहियो नहि छोड़ब। हम हमर घरवला अहाँके मरते दम तक करब। ओहन बात ई बात सब बुझलहुँ। कहलहुँ कि ओतऽ जे छै से घैलामे अथी माने चाउर रखल छै। हँ। जाउ उएह के भात बना लिअ, जाउ भाते बना लिअ। आब की करियै तऽ? आब की आबैमे लेट हेतै, जाउ। भात खाइ से पता छै की छै? अरे तोरा आरके की करै छियै एहिठिना? जो ने ओन्ने की अपना करबै? अपना घरमे खेल के ने खेला दियौ ने धिया पुता, जाउ बना लिअ। हम आबै छी। कहाँ एक भोरे गेलै, अखन तक कतऽ बौआ गेलै? है कनिया। हाँ चचा। हमरा बेटा के देखलहक है कतौ? नहीं देखलिए चचा हम। अरे एक भोरे गेलै, पिसबै लए गेलै कि कतऽ गेलै, आ से पता अखन नहीं तक नहि कहाँ ओकर गेलै। पता चचा छै। अहाँ से हमरा कामो छलै। कोन काज? काज इहे छलै से कहलिए आपके बेटा है नहीं, ओकरा शादी विवाह करा देतियै, बढ़िया लड़की छै, दान अरे दहेज अरे अरे बढ़िया नहीं से नहीं नहीं मिलतै। नहीं नहीं, अखन हम ओकरा केना बियाह करा सकै छी? अखन ओ पढ़ाई करिते छै और हमरा ई जे कम से कम ओकरा इंजीनियर बनेबै। अरे पढ़ैमे तेज तऽ छै। पढ़तै तऽ पढ़ाइयो करतै, शादियो विवाह भऽ जेतै तऽ बढ़िए ने छै। काजे टा मे ओ लड़की कोरि बहुत छै। बढ़िया छै, खूब दहेज मिलतै, जितना चीज चाही उतना चीज मिलत। अरे दहेजक घर कोनो भरि बात नहि जेतै, छै, सब कुछ से। हमरा बहुत बेसी दहेज नहि चाही। हम जो कहियो बढ़िया विवाहो पढ़ल लिखल करब, लड़की है, कहियो जो बीओ विवाहो पास। करबै तऽ बढ़िए हमरा लड़की चाही जे घरो सम्हारे, परिवारो सम्हारे, कनि पढ़लो लिखलो होइ। लेकिन पढ़ाइ पर हमरा बेसी ध्यान यऽ। पढ़ैवला लड़का छै, काजमे कोरि छै, मुदा हम एकरा चाहै छियै जे कोनो तरह इंजीनियर बनि जाय। हमरा ओ कोनो तऽ बनबे करतै, जब हमरा जे पढ़ाइ करै छी तऽ पढ़बे करतै ने। हँ, तऽ हमरा कोनो चीजक अभाव नहि यऽ, तऽ ताहि दुआरे एकर हम पढ़ाइके किया रोकबै? हँ तऽ हमरा ठीक है तऽ ठीक छै, एहन बात हेतै तऽ हम जे छै ने से हँ समा एखनो समय छै, अहाँ अपन गाममे प्रवेश करि चुकल छी तऽ कहबै तऽ हम अपन घर चलि जेबै। तऽ एना नहि कि हमरा चक्करमे अहाँ कोनो तरहके दिक्कत आओर प्रॉब्लम झेलै लए पड़त। अरे नहि, एहन कोनो बात नहि छै, कोनो दिक्कत प्रॉब्लम नहि हेतै, समझलियै? ताहि लए कऽ हमरा डर होइ छै। अरे डरैके कोनो बात नहि छै, अहाँ बात हमर बुझू, कोनो दिक्कत समस्या कोनो प्रॉब्लम नहि हेतै। नहि चलू। आरू लगा लै छियै जल्दी जल्दी। कन्ने चलि गेलै, नहि चलि गेलै बुढ़िया क्यो ने जाय। भातो बनि गेल छै, भातो कम से कम खा लेतै ने। भौजी यौ। हँ। गोर लै। गै माय, गै माय, ई के छियै? शादी करके एलियै। शादी? हाँ तऽ की करतियै? मतलब इएह करे लए गेलियै रह? हाँ, बियाह शादी नहि होइ रहै तऽ कोनो ढंग से देख के करि लेलियै। बाप रे बाप रे, ई बताबू अहाँके माय बाप भाय सब सपना देखने रहे, ई की कतऽ से उठा के लाबि लेलियै? के कतऽ कतऽ के छोड़ी छियै? हे, कोनो गामे के नहि छै, कतऽ के छोड़ी छियै, एना थोड़े बाज पाज। माय ये माय, की भेलियै? एना आबू, ई देखियौ की करके माय गोर लै। रे डन पिट्टा गोर के, हाय हाय रे। आबि गेल पुतोह, आबि गेल सोहदरी। अरे तू तऽ मिल पर गेल रही आटा ले, एक भोरे चकठवा निकललै आ से दऽ के जे छै से ई कोन जे छै से आटा गड़ि कऽ लऽ के एलही रे? हाँ, ये आटा उठा के लाबलक ये, की देखै करतै नहि छियै? बियाह करलियै। ई की केलही रे? बाप रे बाप, कते बड़ा जे छै से सपना सजेने रही हम दुनू प्राणी आ तोहर भाय भऽ जाय जे हम भाय, छोट भाय या खूब बढ़िया से जे छै से बियाह करब, ओकरा जे छै से बाजा उजा जात बारात के साथ। आ एने सुनू आ ई की तऽ केलही बौआ, रे? अगर अहाँके ई पसन्द रहे, अहाँ जानै रहियै एकरा बारे में, तऽ किया ने बतेलियै? एना कर के किया उठा के लाबि लेलियै? की केलियै? गाम घर में की समाज मुँह हम कहतै? डर से नहि करी, डर है रे तो कली रे कर। चकठवा तैने रहीस बाप के बिगड़ल बेटा, हमरा उम्मीद नहि रहे ई टुनकी बा कुलक्षणा जे छै से एहन हमरा जे छै से बेटा बाबूजी जन्म। कतऽ चलि गेलै? की जाने गेलियै कतऽ हेतै नहि हेतै। अरे ई कतऽ से लोरी ना गई, कतऽ घर भेलो गे? आ के छी तू गे? ओकरा नहि कुछ बाज, हमरा कह ने। आँय, ओकरा तोरा से कहियो। बियाह केलक, ओकरा तू की कहबी हमरा? भैया के भैया ये कनिया। हाँ। अखनी से जे छै से ई महारानी रहते रे, अखनी से जे छै से बड़का महासेठ नहि बात कर रहल छै, कहै छै ओकरा नहि कही अखनी से रे। तऽ अहाँके बहुत बेटा छियै, अहाँ ने जानबै, एखन हमरा ओकरा की की कहब? कहबी? एखन बियाह के लाभ बिगला की पता छै? हमरा कहबी ने। आगे कुलक्षणी कतौ नहि तोरा से भेटलो रे आगे ई जे हमरा बेटा साथे ए, एना केलकै। हमरा के कुलक्षणी कहै छी? आँय, तऽ तोरा कथी हम कहियो कि रानी हमर पुतहु कहियो? एहन तऽ भऽ गेल पुतहु तऽ हमर उ छै जे सात फेरा लगा कऽ लेलकै ना, जात बरात के साथ ओकरा बियाह कऽ के लेलियै। मतलब एना सुनू अरे तऽ बौआ, एलियै तऽ कनिटा गुस्सा हेतै ने तऽ। एना सुनू ने, अगर बिहे करे के रहे तऽ पूरा बढ़िया से ठाट बाट आजा बाजा भोज भात भए के तब बियाह करके तऽ करे इएह नहि लड़की बियाह। पसंद रहे तऽ अहाँ एक बेर कहतू, आराम से बियाह हेतियै। ई कतौ रास्ता चले रे उठा के करनी, चलिए घर रे समाज में मुंह देखावे लगले, बाप भाई के तू नाक कटा देली। केना हम जवाब देबै? जकर जे भात खाइ छलै, जकरा जे बारात जाइ छलै, माय, कोन सुनू। जवाब देबै हो? एकरा बाप भाई कोई नहीं हतै अगर बियाह ई सब की करै। नाटक छियै की गै? भेलै? हाँ। आब जे छै से जे नाटक कहियो नहि देखलियै सब बुढ़ारापा में देखियौ ई चकठवा के बाप जठा के। अरे की केली है ई? हे, हे, हे। आय बौआ अरे की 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 के केलिए लिए कोई ई देखै छियो गर्दन में माला ई बियाह बियाह कर लिए। बियाह कर ली रो। अरे बाप रो बाप, हम कौन कौन सपना देखने रहिए। अरे तू पढ़ाई में एहन है, तोरा एते ज्ञान नहीं रह रो। हम तोरा पढ़ै में इंजीनियर एहन बनबै वाला ज्ञान है, चाहियो जे तू बुढ़बा पढ़ कथी लिख के बजैत सुंदर से कथिया बियाह गेलै करते, पूरा व्यवस्था के संगे करते रहो। की पढ़ाई करतै? तढ़ाई छोड़ि एक के से एक हमरा समाज में सब कहै छला ई बेटा कदी भेगो, एक से एक घटै कीर्ति आबै छला जे आइ 10 लाख गिनती दै छलै, सब सामान सब दै छलै, उ सुंदर लड़की। अरे तोरा के सिखेलको ई बात? तोरा के सिखेलको बियाह? रास्ता से केकरा से उठा के लावल पूछू अरे ने चकठबा, घर खबर। कतऽ साल लिहन रे? एकरा मुँह माय कान आ बाप के। बीच में दोकान कतऽ साली रे टुनकी बा? मुँह कान कते बढ़िया तऽ छै। रे चकठबा कतऽ अरे मुँह साली कान रे? छै। के छै? के के छै घर घर में? में सब कोइ छै। के के सब कोइ छै तै ना कल के घर में से बेटी के तू उड़ेर के बियाह कर ले। धोछिया के बेटी तोहर माय बाप जे छै से केहन भीख मंगा रहोगे? ऐ ओकरा जे छै से बेटी जनवावे ला भेलै, बियाह करे नै भेलै। नै। सीधा के जे छै उड़ाइर के खाओ। फसल ही केना रहो एहन मुँह कान तोहर जे तोरा के बियाह नहि होतो, तोरा किछु नहि रहो। तू जो छोड़ ना पहिने पर पर परछन तरछन कम ना हेतै। जब खसा सब बात देबै। बतेबो। आगि लऽ कऽ लाओ आ एकरा हम ढारि दै छै दुनू के। आइ टुनकी बा के रे जत्ता साल लिहन छौरी के तत्ता जे छै से चुपचाप लऽ कऽ अहाँ दही की कहलियै रहए कि से अहाँ कोनो दिक्कत नहि हैत, हमरा दुनू आदमी बहुत आदर से अरे एखन गुस्से कर नहि। सुधार के धरा गार्जियन जी गुस्से के कर मैं हम उड़ही छी आ उड़ही खानदान के तने माय, तू अहाँ चुप रहू। ए एना सुनू बौआ, ई एकरा जतऽ से लाबलियै रास्ता से उठा के लाबलियै कि एकरा घर से एकर माय भगेलकै ततऽ के दए आबू, ठीक छै? नीक जकाँ दए आबू। किया दए छी आबै? तऽ हे, किया दए हमरा आबू? माय बाबू नहि छै, हम दए आबै। हमरा हमरा एखन माय बाप किछो नहि छियै। भेलौ हँ, लोक बेसी नहि देखलकौ हँ। आँय, हमरा हसारत कथी नहि हेतौ। करलियै रे? बढ़िया हमरा विवाह माय कए लिहे। देखियौ, बुझलियै कि नहि? देखियौ बेटा के बाप, अरे सुनियौ। टुनकी बा एने पहिले सुन। आ, सुनी तोरा हम ने। हाथ टुनकी बा सुन। आ, सुनी ने मैं। आब कथी? हम करि लेलियै बियाह तऽ बियाह भए ने गेलै, पहिने परिस्थिति तब ने घर तोड़ला तब बच्चा बतेबो खसा हमे। देबै पर छने में। पहिले सुन, अखन समाज के लोग नहीं जानलकै, सर कुटुम्ब नहीं जानलको। पहिले जत्ता से लेली हन बाबू हमर बेटा बात सुन, जत्ता से ले उर्री हम नहीं रहते, उर्री खानदान के छै। उर्री हम के उर्री अहाँ, उर्री अहाँ के बेटी, उर्री अहाँ के माय, उर्री अहाँ के सास सब अहाँ के उर्री। अच्छा, कठबा। आइ तक हम नहि बचना एबै। चलू कने छै अपन घर, चलू कमरा देखाबू हमर। माय के अरे, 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 अरे। कन्या के हाँ, कहाँ चलली रे?